हँ सब बढ़िआँ ठीक छै। नहि एखन नहि बनलै हँ खाना पीना, आब बनेबै। कतऽ हेतै? लाउ तऽ खाना लाउ। ठीक छै, तऽ बादमे बात करै छी। भरि दिन फोन से खाना लागल। एखन नहि बनेलियै हँ। हाँ गे, खाना एखन नहि बनेलियै? कते बजै छै, कते बजै छै से देखियौ। कते बाजै छै? 12 बाजै छै एखन। 12 बाजै छै, 12 बजे। पूछ, केकरा से बात करै छलियै एते देर से? माय से बात करै छलियै। माय से पूछी तऽ कए बजे खेने हेथुन, पूछी तऽ। आ ज्यादा हमर मायके नहि खनु फेनु नहि करू, ठीक छै ने? की कहबो? हाँ? भरि दिन जे माँ से लागल रहै छी, तऽ कखनो ककरा बहिन से से, लागल कखनो रहबै? दीदी से। माय फोन देलकै तऽ ककरा से लागल रहबै? आब कहलहुँ तऽ देलहुँ अहाँ आनि कऽ। अच्छा, हम तोरा फोन दैतियो, तू माय से, बहिन से, दीदी से लागल रहते ने? तऽ किया नहि दै छै अपन घरवाली के फोन खरीद कऽ? हाँ? हाँ। एगो अहाँ छियै जे अहाँ से नहि जे होइए। जे दै छै मनसा से से मौगी बिगड़ै छै, आ तू बिगड़ गेली ह। तोरा फोन देलको माय बाप तऽ तू आइ हमरा खाना नहि बना के दै छै। ज्यादा कह देलहुँ, हाथ नहि उठाबू, ठीक छै? जाइ छी खाना बना दै लए। हमरा जखन मोन हैत तखन बनायब, ठीक छै अच्छा ने? मतलब जखन तोहर तोहर मर्जी चलतो। हाँ, हमर माय घर बाप। हमारा जूत, घर घर हमारा टुनकी जूत वाला, तुम्हारा। टुनकी वाला, अखन हमारा। हम बनायब खाना पीना, ठीक छै ने? मैं से बात करै छलहुँ। टुनकी वाला, ई टुनकी वाला हाथ उठबैया हमरा पर। किछो जाके बात भेल, कनियो भेल की? देखै छी, देखै छी, देखै छी, देखै फाड़ छी। देबो सीधे, फाड़ देबो ऐसा। फाड़ि दै छी। बुझली ने? टुनकी वाला से एगो फोन मंगलियै से तऽ देले नहि भेलै, उपाइए नहि छलै, बजर गिर पड़लै। आब हमरा अथी करैया। हम माय बाप हमरा फोन देलक तऽ बतियाब नहि? ये तोहर माय बाप जे छौ ने, तोरा बिगाड़ा चाहै छौ, तोरा ओ चाहै छौ। तोहर मनसा तोरा के बिगाड़लकौ? हँ? तू तोरा बिगाड़ के देल, बिगाड़लकौ? तू बिगाड़ देल। हम बिगाड़ देतियौ जहिया ना? से तोरा से बियाह खेलबो, तहिया से हमर जे छै ने किस्मत फूटि गेल। टुनकी बहू, हम बिगाड़ देतियौ ना तऽ पूरा सुधारि देतियौ, ठीक हमर छै गाड़ि ने? देबै गे मौगी भऽ कऽ हमर टुनकी गाड़ि वाला देबै? नहि तऽ- हैं? तू हमरा पर हाथ उठेबो, हम तऽ गाड़ि नहि देबौ। तोरा हाथ उठेने छलबा। जहिया से, की कहियौ, जहिया से तू फोन लेल है, जहिया से तोहर माँ बाप फोन देलको, एहिसँ बढ़िआँ तऽ हमरा तोहर माँ बाप जे छै 10,000 20,000 रुपया दऽ दैतौ, हम कोनो काम धंधा बड़ करितौ। नीक हिनकर मुँह छनि जे हमर माय बाप हमरा 10,000 20,000 रुपैआ दऽ देतन, अपना बेटी के मुँह फोन नहि नहि नीक छै देतै। तब तब बियाह केला केलक हमरा सब? टुनकी वाला नहि तऽ पंचो हाथ में लगवा देलक तऽ अही मुँह कान पर तू फूट पीटा। जेतौ खुराटी। देख, टुनकी वाला देख तऽ ला, टुनकी देख। वाला, टुनकी वाला तऽ हाथ में बज्जर गिर पड़तै टुनकी वाला। अखन मौगी नहि मरल बा, ताहि पर तू तऽ एते बमकै छै। मारबो तऽ तू कते बमकबा गे? ई टुनकी वाला रोज के हमरा इएह ड्रामा करैया। टुनकी वाला जहिया से फोन हमरा एगो लऽ के नेल से काल भऽ गेल। एगो कहलियै फोन देल, लगा से तऽ माँ भेलै के नहि। स्पीकर ऑन कर, लगा माँ के। हमर मोन नहि करतै। नहि, तोरा तोर एहन माँ के नहि, कुत्ता तोर से पप्पा के बात। फोन लगा। तोरा एहन तू अपना कुत्ता बहिन से के फोन बतियो लगा। नहि करते। कि हम नहीं करबोगे, हम नहीं करबो हैं? हम हम कुकुर कहबी, कुकुर कहबी हमरा? कुकुर छी हम गे? हाथ में कटियो रोक देलक। तो माय बाप के कटलबा कि तोरा कटलबा? हां, गिर जो, गिर जो। ए करिया मारनू ने तै पर तऽ सुना दे टोला के, सुना दे टोला के। एहिठुमका टोलो के लोक सब तऽ तेहने छै। हाँ। केओ एबो नहि करै छै घुरि नहि, कऽ। आ तोहर माँ बाप बहुत नीक छौ, तोरा गाँव के, तोहर नैहर के लोग बहुत नीक छौ। नहि, तोहर गाँव के लोक बहुत नीक छौ, तू बहुत नीक छौ। ताहि दुआरे टुनकी बाने तन एगो फोन कहलियै ने गथी कहलियै। लोक घर वाली के की की नहि आनि कऽ दै छै से तऽ एगो मुँह जुट चमका पहिन कऽ चमका के बजैया, मुँह चमका चमका के दियौ। टुनकी वाला नहि तन मुँह चमका चमका के बजैया। टुनकी बा हाथ में कहाँ रोक से- धोला तोरो कहाँ से एहन कराटी कोन फूट जन्म जेतौ के रो। पाप केने छी जे कनिया हमरा कोड़ी कपार पर फूट आबि गेल? जेतौ हाथ में टुनकी बा नहि ऐसा तन। बढ़िया तऽ हम जे छै मरि जेतू। मरि मरि जो न, जो न। हाँ, मरि मरि जेबो। जो। हम मरि जेबो आ तू जे छै एनाहिते जे छै सबसे बतिया से मौगी। हमरा से बियाह भेल एकरा हाँ तहिया रे से हमर टुनकी किस्मत बा। फूटि गेल। जहिया से तोरा से हमर बियाह भेल ने, तहिया से हमर किस्मत करिते फूटि गेल। तऽ करिते दोसर जगह, हैं? टुनकी बा, कैला एला टुनकी वाला हमरा नहि कपार तन। पर गे? तू किया नहि केलह दोसर जगह? तोरे माँ बाप एलो हमरा तोरे लग, हैं? माँ बाप एलो। तोरे चचा आयल रहो, कहलकै बड़ सुंदर लड़का हाँ, छै, तऽ चूड़ी- बड़ सुंदर लड़का छै, लेकिन लड़का के लड़की के कपार पर के हम पजरा गेलै के मुटकी। मज्जर खस खस पड़तो तोरा ला फोन हाथ ला, पैर में। फोन फोन ला, फोन हमर माय के देल छै ने, ओ तऽ फोन दियौ। देख, फोड़ देबो हम। अखन प्यार से मांगे छियो फोन, प्यार एकदम से फोड़ देबो मांगै हम। छथिन ई बड़ा अथी प्यार से फोन ला। और फोन हमर माय बाप के देल छै, ठीक छै ने? हम फोन के किछु नहि करै छियो। आब तोरा तखने फोन देबो, तू खाना बनेबे आ तोरा जे हमर छौ फोन छोड़ि दे, ठीक छै ने? हमर माय के देल छी हमर माय फोन के ला। देल छौ, माय के देल छौ गे? हैं, माय के देल छौ? माय के तू हुँ छै। चल जो, जो जो, चल जो, चल जो। हमर फोन कहै छी दऽ देला, ठीक छै ने? की करबा गे? की करबा गे? की करबा? की करबो ने, खाना पीना सबटा घर में सबटा बंद कऽ देबो। हमरा बस। तऽ नहि हैत खाना पीना बनायल से कहि देलहुँ। तऽ तू चलि जो, जो। चलि चलि जो जो। की? हम अपन अकेले रहब, बनायब आ खायब, नहि मरि जेबै बड़ गे। मोगिया मन तोरा तो एहन नीक लागै छौ अकेले लाड़ै चाड़ै मे। तू थार मनसा छै एक नंबर के। तू कथी छा? तू कथी छा? तू मर्द, तू मर्द छी गे? बच्चर किस पर तू टुनकी वाला, गे। टुनकी वाला। पीठ देखाबै छै हमरा, पीठ देखाबै छै, हँ? ठनकैया, ठनकैया। जा तक हमरा शौक फोन नहि श्रृंगार देलका कऽ तक कऽ हम खेनाइए नहा नहि धो लेत बनेबै। आ शौक श्रृंगार कऽ लेत आ माय से, हँ गे माय, की हाल हो? और हमर एनाही तोरा जलन होइत रहतो, एनाही हमर गे माय बाप जलन के नहि डाह होइया पड़ैत रहतो। गे तोरा नीक बात कहै छियौ। नीक बात कहै बुझलही? छियौ। हमरा तऽ नहि हेतौ खाना पीना बनायल, जा तक हमर फोन नहि देबही ता तक हम घरमे नहि आटा देखिए बजल अपना गिरा के भौजाई छोड़ि के, देलियौ तकर। देखिए अपना भौजाई के जे भोरे भोरे खाना बना के दै छै अपना घर वाला के, साउस पुतोह के दै छौ कि नहि दै छौ? भौजाई दै छै तऽ दै छै ओकरो। हमर भैया छै से बड़ मोने दने छै, तोरा जकाँ नहि छै। नहि तोरा तऽ हम जे छै तोरा डेंगोबै छियौ, डेंगोबै एहिसँ मरल हुआ कहियो मरल हुआ? नहि, एखन तऽ पूजा केली न, एखन पूजा केली न। की चाहै छी तू? की चाहै छी? की चाहै छी? हैं हैं हमर फोन दऽ दे, नहि तऽ कहि देलियौ हम फोन नहि एक देबौ। किछु फोन भी के बीत फोड़ जेतै, देबौ। एम्हुरका सूरज एम्हर चलेतै लेकिन खेनाइ नहि बनेबै हम। घरमे आटा बजट गिरा अते तोरा पावर, अते पावर भऽ गेलो गे? आगे अते पावर भऽ गेलो तोरा? हैं, मर्द के रहते मौगी चलाबऽ लगतै, जुति गे मौगी चलेतै, जुति मारियो। हैं, टुड़की बन नहीं बना के तो हाथ में रोग भऽ जेतौ, कोढ़ी फूटि जेतौ, लकवा धऽ लेतौ, कोढ़ी फूटि बीमारी भऽ कोढ़ी जेतौ। फूटि हाँ फूटि गेलै, फूटि गेलै, फूटि गेलै। देखी देखी, फूटि गेलै, फूटि गेलै, तहिया फूटि फुटतौ गेलै। ना तहिया देखे, तहिया कियो नहि काम एतौ। तोरा मुंह में लकवा फुटतो, तोरा मुँह में कोढ़ी फुटतौ। हाँ, दे दे गाय, दे गाय, दे गाय, दे गाय। टुनकी माय बहिन सब सिखाबै छौ तोरा। कर दे। हैं? टुनकी बा हमरा पर हाथ जोड़ै छै, हमर फोनो लऽ लेलकै टुनकी वाला, हम तऽ खाने बियाह नहि से पहिले बनेबै। बहुत सुंदर कनिया छै, लड़की छै। अगुआ के जे छै ने ओकर माय बाप के मारि देबै हम सीधे। खेत गेल छलियै, आब जाइ छी घर। कतेक बेर भऽ गेलै, केना कऽ की करबै नहि करबै, हमरा तऽ किछु नहि फुराइए, खानो पीना नहि। टुनकी वाला घर में मुँह अठ बजर गिरा देबो, ठीक छै जे ना? आब तू की बचा के रखलिहे गे? की बचा के रखलिहे तू? तू हमरा पर हाथ उठेली ना, फोन कहै छियौ दऽ दै लए, ठीक छै ने? तू नहि हमरा देने छौ। फोन, फोन दऽ दियौ। हाँ। फोन दऽ दियौ, दूटा घुसन दियौ, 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 दियौ दूटा घुसन। हैं, दूटा घुस्सा दियौ। आइ कथी लए मारै छियै? की भेलै ये मोटकी भौजी, हमर कपार खा गेलहुँ अहाँ ये। कथी कपार खा गेलहुँ यौ? आ ये जाना के पता छला। कथी घबिया धोकल लगे? अहाँ सब लऽ के चलि गेलहुँ, अहाँ सब लऽ के चलि गेलहुँ। देखै छी केहन घर में हमर बियाह करा देलहुँ। ई फोन देखलियै माँ देने छलै, अहूँके पता यऽ। हाँ। आ एहिसँ बात जे करै छै ताहि हमरा मारैया, अथी करै कहीं भरि दिन तू फोने पर लागल रहै छी। आयो माय फोन देलकै। आयो माय फोन देलकै। करै छै तऽ अहाँ केना मुँह केला दूसर छी? देखू। अहाँके मुँह बड़ सुन्दर अछि। हमर मुँह अहाँ से नीक ये। सुनू हाँ, हमर बात नीक अछि। सुनू। अहाँके मुँह नहि घारियौ ने, नीक अछि से। सुनू बात, खाली भाषण नहीं तो करै छी। नहीं तो जेनाहिते न तेनाहिते चलि जाओ। किया नहीं तो चलि जाओ नहीं तो तेनाहिते? एक तबरा मारब उड़ जा। पहले एक बात सुनू बताओ, ना, ओकरा 12 1 मारके बाजै हाँ। छै, 12 1 बाजै छै, पहिले। खाना खा के लिया। सुनू ना। खाना खा के नहि लिया। गेली हन, खा के खेत पर गेल छलियै। जेहने अहाँ छी तेहने हमर कऽ देलहुँ। कथी जेहने जेहने अहाँ छी छी तेहने कऽ देलहुँ हमरा। आँय? जेहने अहाँ छी मुँह आबि तेहने जाइ छै कऽ उठा देलहुँ कऽ तऽ सीधे। मुँहमे उठा कऽ कथी मुँह उठा कऽ आबि जाइ छी? 12 1 बजै छै, आँय? खाना नहि खेतैया? तऽ खाना खाना लोक खेतै खाइ कि छै तऽ हम तऽ खेत पर गेल छी तोहर खाना नहि बनेलियन घरमे। अरे अहाँ किछो रही ने, हमरा अहाँ भागि जाय, किछो करी, नहि भागि खाइ जाय, नहि करी, हाँ? नहि खाली हमरा करी की मतलब? हमरा घरमे 12 1 बजे छै, एखन तक खाना नहि बनेलकै। जहिया से एकर माय जे छै ई फोन देलकै हमरा, कए बजे कहलकै हम नहि, हमरा पता अइ। जेनाहिते आइ काल्हि मौगी सब फोन पर बिगड़ि जाइ छै, बिगड़ि जेतै ई, तेनाहिते बिगड़ि गेलै। एकर माय जे छै एकरा फोन देलकै तहिया दोसर तेसर से बतिया छलै कि माय से तहूँ से खेनाइ बना लेतै तब ने माय से बतियेतै। बतिया छै 5 मिनट हाल समाचार। 2 बजे आबै छै, कहियो 3 बजे आबै छै, तऽ कहलियै पहिले माय से बतिया लै छै तकर बाद खाना बनेबै। तऽ टुनकी वाला हमरा अहाँ मारलक। तऽ कहियै ना जे की कहै छै, हम आबै छियै सवेरे, हमरा सवेरे खेनाइ बना के रखले। अच्छा। तखन जे नहि बना के रखने रहतै तब ने कहै छै कहियो 12 बजे आबै छै, कहियो 2 बजे आबै छै। हैं? अच्छा। तऽ ओहो जे ठंडा जात खाना तऽ कहबै ठंडाल खाना ये बना के हम खाइ ले। ठंडाले खायब, ठंडाले खायब हम। हमर मर्जी है, हमर घर ये, हम कखनो ई भी। टुनकी वाला खाली एकर जे सबटा काम झूठ छै से बाजै करतै ने? किया ने करतै? काज करला औरत छियै तऽ औरत के खाना नहि बनेतै? धीरे काज किया धीरे बाजू, करै छै? दुनू गोटा से धीरे पहिले बाजू। कहू ने, अहाँ एकदम दोस्त से बाजू आ हम सब धीरे धीरे बाजू, बुझलियै? अहाँ हमर काज के कऽ देल आबै छै? के करे लाबै छै? आँय? से कहू ने। हम नहि करै छी घरक तऽ के अहाँ कऽ एकटा दै बात छै हमर बताउ काज? तऽ, अहाँके हम की से स्वागत करी? अहाँके जहन पता छलै एहन ई मौगी छै, छौड़ी छै हाँ। छलै, तब हमरा किस्मत पर, हमरा कपार पर कैला धेनु एहन भोज? एगो चीज सुनू ने, अहाँ जे हमरा कहै छी से की कहै छै, कथी अहाँके किस्मत में हम कऽ देलहुँ, एहन सुन्दर कनिया कऽ देलहुँ, आब दुनू घर में आबि कऽ झगड़ा करै छी। ई तऽ नैहर में नहि झगड़ा करै छलै ककरो से, जे बुझतियै जे सबसँ मैं पितियान से लड़ल फिरै छै, हम जाइ छी तऽ हमरा संगे लड़ल फिरैया, जे अहाँके हम बदमाश कऽ देलियै इनकऽ, से कहू पहिले। जेहने अहाँ छी आँय? तेहने अहाँके जे छै हमर घटकैती फोन है। से छीन लेलक, हम फोन दिअ। फोन फोड़ देबो आइ हम, फोन फोड़ किया देबो। फोड़ देबै तऽ फेर कथी तब लए अगुआ के करबै? फोड़ देबै हम। आँय? अगुआ के फोड़ अगुआ देबै। के फोड़ देबै तऽ हाँ। अहाँके फोड़ देब, बुझलियै? बस। फोन अहाँ सब लऽ के चलि गेलहुँ, अहाँ सब लऽ के चलि गेलहुँ। जहिया से अहाँ सब विवाह कर लेलहुँ तहिया से हमर जे छै ने किस्मत फूटि गेल। 75 बेटी कहै छै हमरा घरे जाय, हमरा बियाह नहि होइया, बियाह खाना बना के कोने देना नहि, बियाह सब- करा दिअ, सबके भार बियाह अहीं लेने करा छियै। देबै तऽ मारामारी करै छी, हमरा थूरि बगल देब, करै छी, सबके ओकरा भार अहीं चिन्ता लेने करै छियै। छी। सबके थूरि सब देब तऽ अहाँके छोड़ि अपन देब, बेटा जे छै छोड़ि देब, कुमार जे छै पकड़ि कऽ। छिछियाइया, कुमारे छिछिया मौगी छै, अहीं मौगी देखा पर छै, घुमैया, छिछियाल बड़ दोसर के मौगी विवाह घुमल करब। फिरै छै। गे बिना मौगी, घुमल हाथ फिरै चलबै छी छै? तेनाहिते। फोन दऽ दिअ, जा तक फोन नहि देबै ता करै तक छी? हम खाना नहि बनेबै एकर की घरमे। हाल हेतै बताबू। एकर की हाल हेतै? घरमे रहतै। बनेतै। खेनाइ किया नहि बनेतै? समझाबियौ, समझ के ल तऽ लेकिन अहाँ मारि देबै तऽ एहिसँ कथी भऽ जेतै? हम मारि नहि देबै, आँय? गारि देबै और गारि अहूँ के देबै, साथ साथ गारि के देबै। हमरा गारि देब तऽ अहूँके कुटी कट्टा पर चढ़ा कऽ बढ़िआँ से गारि हमरे देब। घर में आबि कऽ अहाँ हमरे पर बस चलाबै छी। चीरा नहि करब, जे फोड़ चलाबै। देब हम, अहूँके बुझलियै ने? फोड़ देब फोड़ बढ़िआँ तऽ से। अहाँ फोड़ तऽ- तू फोड़ रे, तू फोड़। जा, जा आँय? दै छै। जा, समझा जा, देखै जा, छी मौगी करऽ के? दे, मौगी, मौगी देखै छी? करतौ, तू कथी छै? छोड़ो बतेबै। तू कथी छै? मर्दाबा, समझा दे भूसा, एकरा। आँय? मुटकी के नहि तऽ हम मुटकी के फाड़ देबै कहै छै, सीधे। अपन काका कहाँ के रहितन? टुनकी वाला हमर फोन लऽ के चलि सुन गेल। पहिले, टुनकी बाबा फोन लऽ कऽ चलि गेलै। एम्हर सुन पहिले, जुग जमाना खराब बीतै छै से पहिले मुँह बंद कर। पहिले जे कहै छियौ सुन पहिले। जुग जमाना खराब बीतै छै आ जब की कहै छै दोसर बियाह दान कऽ लेतै, अथी करतै, कतऽ भऽ कऽ रहबै से पहिले होतै। अपने नहि आबै छै कटतै टाइम से ने खाय लए, ताहि दुआरे नहि बनेने रहियै। तऽ काल्हिसँ तू भोरे भोरे बना कऽ राखि दही, बुझली? हम 12 बना बजे देबै। हँ, 12 बजे औतै, 2 बजे औतै, 4 बजे औतै, जखन औतै एक तखन सौ अपन दिन खेतै। टुनकी वाला कहलियै फोन आनि देलक, फोन आनि देलक, से नहि हमरा आनि दैया। आ केना ये मुँह कान झुरी झुरी भऽ गेलौ हन? ई पहिले कुमार में तू केहन छली, अभी तू केहन लागै छै से पहिले कह। तऽ कोइ चिन्हबो करतौ तोरा? हैं, से कह पहिले। कह तोरा से पहिले कह। हैं, टुनकी एगो छियै? मारलकै 4 गधा के मारि। 4 गधा के मारि मारलकै। घरवाला छै, मारलकै नहि, कोनो बात नहि। ओहो हमरा अलग में भेटै छथिन ने, तऽ हुनको हम समझा बुझा दै छियै, बुझली? आ तू जो घरमे खेनाइ बनो गऽ, मुँह बंद कर। आ फोन के की कहै छै, अबै छथुन ने तऽ कहियै जे हमरा दऽ दिअ लऽ कऽ, बुझली? आ एना नहि हरदम बतकाहा करैत रहियै मायसँ, से कहि देबै।